हेलो, हम नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर आइ अहाँ सबके बेटीके जे विवाह होइ छै तऽ खूटक झाबा बनै अछि, तऽ हम खूटक झाबा लऽ कऽ आयल छी। देखियौ, ई चारिटाके सेट छै। ई एकटा खूटमे, दोसर खूटमे, तेसर खूटमे आओर चारिम खूटमे बरके दोपटामे जे लागै अछि खूटक झाबा से अछि। आ एहिके साइड साइडमे अहाँ सब मखानके, लौंगके, इलायचीके, काजू किशमिश सब चीजके झाबा लगा सकै छी। एहिमे सबमे झाबा लागत। ई एक सेट भेल। इहोमे अहाँके सभटा फुदना सब लगा कऽ, मोती लगा कऽ, नारियल छहोरा सब जे होइ छै से सब अहाँ गाँथि सकै छी, तऽ बहुत सुन्दर लागत। आओर ई एक एकटाके अछि, ई बड़का अछि तऽ एकटाके ई चारिटा भेल, तऽ ई एक सेट भऽ गेल। ठीक, आ देखियौ, ई भऽ गेलै, ई छोटे छोटे देने छै। एकटा खूटमे चारिटा रहतै, एकटा खूटमे चारिटा रहतै। देखियौ, एकटा, दूटा, तीनटा, चारिटा। तऽ ई चारिटा एक खूटके भेलै। ई भऽ गेलै दोसर खूटके, आओर ई भऽ गेलै तेसरके, आओर ई भऽ गेलै चारिमके। देखियौ, एतेक भऽ गेलै एक सेटके। देखैत सुन्दर लागै छै, बहुत सुन्दर लागै छै। एहिके सबमे हमसब की करबै, छोट छोट अहाँ सब से मखान दऽ सकै छियै, या तऽ लौंगके, अथी इलायचीके, बड़का इलायची, छोटका इलायचीके झाबा दऽ सकै छियै। नारियलके टुकड़ाके पीस काटि काटि कऽ डिजाइनवला तकर झाबा लगा सकै छियै। जँ अहाँ सब कमेंट करी जे हमरा एकटा झाबा केना बनतै से देखाउ, तऽ हम एहिमे गाँथि कऽ अहाँ सबके सेहो देखायब। बहुत सुन्दर लागत। एकर डेकोरेशन करब मोतीसँ तऽ आरो बहुत सुन्दर लागत। ई एकटा खूटमे बन्हेतै, एकटामे बरके, ई दोसरमे, आओर ई तेसर, चारिम। देखियौ, चारिटाके भेल, चारिटा एना कऽ कऽ। तऽ ई छोट छोट छै, लेकिन देखैत बहुत सुन्दर लागै छै अहाँके, लीची जकाँ, लीची, लाल लाल लीची जे होइ छै, तऽ लीचीके झाबा जकाँ। तऽ चारिटाके भेल एक सेट, एतेक भऽ गेल। ई बड़कामे एक पीसके छै, एहिमे 4 पीसके छै। आ ओहनेमे हैया ई पियर सेहो छै आओर लाल सेहो छै। लाल आओर पियर इहो एके सेटके छै। चारिटा झाबा बनेबै। देखियौ, ई चारूके गेलहुँ तऽ एतेक भऽ गेलै एक सेटमे। एहिमे चारि चारिटाके छै, चारिटाके सेट बनल छै, जेकि अहाँ एकटा खूटमे बान्हि सकै छी। लेकिन एकर डेकोरेशन अखन बाँकी अछि। मोती सबसँ आ नारियल छहोरा, किशमिश, एहि सबके मिलाकऽ अहाँ सब बना सकै छी, एकर डेकोरेशन कऽ सकै छी। तऽ देखियौ, ई अछि खूटक झाबा। बेटी विवाहके लेल खूटक झाबा अछि। जँ अहाँ सबके नीक लागै तऽ अहाँ सब हमरा कमेंट करब आओर हमरासँ सम्पर्क करब। हमर नम्बर सेहो देल रहै अछि, तऽ अहाँसभ जिनके चाही उएह हमर नम्बर सेव करब आओर हमरासँ सम्पर्क करब। फेरसँ सभगोटाके गोर लागै छी। अहाँसभ कहब जे अहाँके ई केहन लागल खूटक झाबा बेटी बियाहके, आओर अहाँ सभके कमेंटके इन्तजार रहत। गोर लागै छी सभगोटाके।